धनुषा के सबैला में एक युवा के दुर्घटना में मृत्यु भेल कहल गेल घटना शंकास्पद रहल कहैत परिवारजन छानबीन के मांग कयने छै। शनि के राति सबैला के सिमराड़ी सड़क खंड में जनकनंदनी गांवपालिका वार्ड नंबर 5 पतनुका के 30 वर्षक मुकेश कापड़ के शव भेटल छल। मुकेश के मृत्यु मोटरसाइकिल दुर्घटना से नहीं भऽ कऽ हत्या कयल गेल परिवारजन के दावी छै। शनि दिन कमला नगरपालिका के सघारा से साथी संग घर घुरैत काल ई घटना भेल छल। मोटरसाइकिल चालक मुकेश मृत भेटल छल आ पाछा सवार सघारा के विनोद शाह घायल अवस्था में भेटल छल। मृतकक बाबू चुल्हाई कापड़ बेटा के योजनाबद्ध तरीका से हत्या कयल गेल दावी कयलनि अछि। ओ अपन काकी सोमनी देवी सहित आ आओर परिवारजन सब संग रिसीवी रहल मुद्दा मामला चलैत आयल आ मुकेशक हत्या कऽ देबा कहि कऽ बेर बेर कहैत आयल दावी कयलनि। चढ़ा बढ़ा कऽ हमरा पितियान की केलकै तऽ बॉक्सिंग माने मुद्दा कऽ देलकै, बॉक्सिंग मुद्दा कऽ देलकै। तऽ जाहि टाइममे जे हमरा पकड़ाव जे भेलैए तब हमरा आरके मालूम भेलै। तऽ हमरा आरके मालूम जे भेलै कि नहि तऽ की कहै, अहाँ बेटाके हम बियाह नहि हुअ देबै, चाहे जेना कऽ मरे बोलो हम मारि कऽ छोड़बै। के कहलकै? माने नरेश आ सोमनी देवी। के भेलै ई सब? नरेश भेलै जे हमरा भतीजाके साढ़ूके भाय, आ अहाँ सोमनी देवी जे भेलै जे हमरा के चाची लगतै, बुझलियै। ओ घायल रहल विनोद के मिली भगत में हत्या भेल सेहो आरोप लगौलनि। ओ मुकेश के शरीर में रॉड प्रहार कयल गेल आ विभिन्न ठाम में चोट लागल बतौलनि। 41 में जब फोन गेलै हमरा गाँवमे शत्रुघ्न लग ने, तब जाकऽ शत्रुघ्न कही जे भैया एना एना बात है जे अहाँके एक्सीडेंट भऽ गेलै, बोलो मुकेश जनकपुरमे भर्ती भेल। हम एली तऽ देखै छी एक्सीडेंट कतहु नहि भेल, ई तऽ सब जब माने बाँहि उठाओल हइ तऽ पोखरा उनटाओल हइ, एगो जाँघ उनटाओल हइ, माने रोडसँ मारल हइ, पेटमे कपारमे मारने हइ। एकर इंसाफ हमरा मिलैके चाही, मिलै कि नहि मिलै। स्थानीय सेहो मुकेश के हत्या कऽ कऽ सड़क पर फेकल गेल दावी कयलक अछि। एक पहिले एकरा मारि देने है आ मारि कऽ रोड पर आबि कऽ फेक देलकै। आ रोड पर आबि कऽ फेकलाके बाद ई प्रकृतिके देखा रहल है, एकरा रॉडसँ मारल गेल है, टांग हाथ तोड़ि देने है आ कहै कि घटना भऽ गेलै। एम्हर सबैला इलाका प्रहरी कार्यालय ई घटना के अनुसंधान कऽ रहल जनौलक अछि। मृतकक परिवार देने निवेदन के आधार में अनुसंधान प्रक्रिया आगा बढ़ौने प्रहरी निरीक्षक राजकुमार सिंह जानकारी देलनि अछि। दुर्घटना भेल नहि भेल विषय में अखन किछु कह नहि सकबाक सेहो ओ बतौलनि। मुकेश कमला नगरपालिका के सघारा स्थित एनआईसी एशिया बैंक में काज करैत आयल छलथि। एंगेजमेंट कऽ चुकल मुकेश के किछु दिन बाद विवाह के तैयारी भऽ रहल छल।